हेलो, केहन छी अहाँ सब? आशा करै छी जे नीक हैब, स्वस्थ हैब, मस्त हैब। आइ हम अंडा बनायब, ओहिके लेल हम अंडा उबालि लेलहुँ। आब ओकर जतेक छिलका छै सब छिलकाके हम नीकसँ सब हम उतारि लेब। आइ देसी स्टाइलमे हम अंडा बनायब, ओहिके लेल हम सारा अंडाके एक जगह कऽ के ओहिमे नून, हरदि, मिरचाइके बुकनी सब मिला देलहुँ। बढ़िआँसँ मिल जेतै एक दोसर। हम जतेक छै सबके हम मिक्स कऽ लेब बहुत बढ़िआँसँ, जे एको गो अंडा उज्जर नहि रहतै, सब अंडा एक दोसरमे मिल जेतै। एकरा मिलाकऽ हम 5 मिनटके लेल हम ढकिके राखि देब, जे सब मसाला सेट भऽ जायत, बढ़िआँसँ मिक्स भऽ जायत। देख सकै छियै सब मसाला हमर मिल गेल। मिललाके बाद आइ हम देसी लुक देखबै छी, देसी जोगाड़। जे अहाँ सबके काँटावला चम्मच है तऽ ओ चम्मचसँ कऽ सकै छी, मगर आइ हम देसी जोगाड़ देखबै छी। लकड़ीसँ छेद करब। लकड़ी हम एकटा लकड़ी लेलहुँ, लकड़ीसँ सारा अंडामे हम छेद केलहुँ। अहाँ सबके पास काँटावला चम्मच है तऽ ओहिसँ करब। आब एम्हर हम अंडा फ्राइ करैके लेल हम कड़ाही चढ़ेने रहौँ, कड़ाहीमे तेल देने छलहुँ, तेल गरम भऽ गेल रहै तऽ सारा अंडा हम एके बेर दऽ देलहुँ। एके बेर सब अंडा भऽ गेल। आब अंडाके हम नीक जकाँ हम फ्राइ करब। आब सब बढ़िआँके हम खूब बढ़िआँसँ लाल कऽ के एकदम बढ़िआँसँ हम फ्राइ करब। ता तक एम्हर मसल्लो निकालि लै छी, सब मसल्ला ओरिया लै छी। ओहिके लेल हम जीरा लेलहुँ, जीर, मरीच, लौङ्ग, दालचीनी, इलायची, लहसुन सब लेलहुँ। सब हम इकट्ठा कऽ के आब बढ़िआँसँ हम एकरा पीस लेब। पीसलाके बाद हम पीस लेलहुँ, ओहिमे नून, हरदि, धन, नून तऽ एखन नहि देलहुँ, हरदि, धनी, मिरचाइके बुकनी सब दऽ के प्याज भी काटि लेलहुँ। एम्हर जे अंडा हम फ्राइ करै लए देने छलहुँ से अंडो हमर नीक जकाँ फ्राइ भऽ गेल है। एक दू गो अंडा एखन तक नहि भेल छै, जे भऽ गेल छै ओकरा हम निकालि लेब। निकाललाके बाद हम देख सकै छी जे कते नीक हमर अंडा फ्राइ भऽ गेल अछि। हम सब एक एक कऽ के हम निकालि लेब। बेसी टाइट नहि होबऽके चाही, नहि तऽ ओ एकदम खटखट भऽ जाइ छै। ओहिके लेल एकदम लरम लाल होइके चाही, मगर लरमगरे फ्राइ करब। आब सबटा हमर फ्राइ भऽ गेल अछि, सब हम निकालि लै छी। निकाललाके बाद हम फोरन देबै। देख सकै छी प्लेटमे हम निकालि लेलहुँ, कते नीक हमर अंडा सब फ्राइ भऽ गेल रहै। आब हम वएहमे तेल बचल छलै से तेलमे हम जीरा देलहुँ, लौङ्ग, सुखल मिरचाइ देलहुँ, तेजपात देलहुँ। सबटा हम नीक जकाँ हमर जीरा फोरन जरतै तखन जे हम प्याज काटिके रखने छलहुँ से प्याज देब। आब प्याज हमर नीकसँ मिला लेलहुँ फोरनमे। आब हम प्याजके सङ्गे हम नून धऽ देलहुँ, जे नूनमे हमर प्याज गलि जायत। हम एतऽ कोनो पीसैके झंझट नहि रखलहुँ, बेसी ताम झाम नहि छै, हम प्याज काटिके हम देलहुँ। आब कोनो प्याजोके प्याजो हम पीस नहि प्याज पीसके देलहुँ, नहि टमाटर पीसके देलहुँ। सबटा जे मसाला छलै से मसाला हम दऽ दै छियै। आब हम मसालाके साथ हम पानिए दऽ देब, जे सब मसाला हमर बढ़िआँसँ मिल जायत। आ मिललाके बाद हम मसालाके बढ़िआँसँ हम फ्राइ करब। बेसी कोनो ताम झाम नहि छै, जे घरेलू मसाला छै वएह मसालामे हम बनबै छी। एतऽ तऽ टमाटर बिल्कुले हम नहि देलहुँ, किएकि गाँव घरमे बहुत महँगा एखन टमाटर छै। सोचैत हेबै जे बगैर टमाटरके अंडा नहि बनतै, मगर बगैर टमाटरोके अंडा एक नम्बर बनै छै। अहाँ सब बनाके एक बेर जरूर ट्राइ करब। नहि टमाटर पीसल छै, नहि प्याज पीसल छै। आब मसाला हमर लगभग फ्राइ भऽ गेल अछि। मसालाके रङ्ग देखिकऽ बता सकै छी अहाँ सब जे कते नीक अंडा हमर बनल सुअदगर हैत। आब हम लगभग हमर अंडा मसाला फ्राइ भऽ गेल अछि, मगर कनि आओर हेतै। कलर देख सकै छी जे कते नीक छै। अहाँ सब हमर प्रोफाइल पर जब हमर प्रोफाइल चेक करब, वीडियो नीक लागैत है तऽ लाइक, सब्सक्राइब, कमेंट जरूर करब। आ जे आदमी एखन तक हमर चैनल सब्सक्राइब नहि केलहुँ, ओ चैनल सब्सक्राइब करब। मसाला हमर भूजल फ्राइ भऽ गेल अछि। आब हम रस अपना अन्दाज भेल रस देब। अहाँ सब अपना अन्दाजसँ दऽ सकै छी। रोटी साथ खायब तऽ कनि कमोमे काम चलतै, मगर चावल साथ खेबै तऽ कनि बेसी देबै। आब हमर मसाला बढ़िआँसँ उबाल एतै तखन हम अंडा देबै। हमर मसाला उबलि गेल अछि, देख सकै छियै कते नीक उबाल आबि गेलै। आब जते अंडा फ्राइ केने छलहुँ सब अंडा हम एक एक कऽ के दऽ देबै। आब अंडा देलाके बादो हम 5 मिनट तक पकायब एकरा, जे बढ़िआँसँ रसमे अंडा फुलि जायत। ओहिके बाद अहाँके आइके ब्लॉग केहन लागल ओ जरूर बतायब। आइके रेसिपियो केहन लागल ओ जरूर कमेंट करब, जरूर बतायब। आ जे गलत सलत होइ छै ओ जरूर कहब जे एतऽ गलत भऽ रहल अछि। आब जे हम धनिक पत्ता काटिके रखने छी ओ धनिक पत्ता दऽ देब। केहन लागल अहूँ सब बनाके जरूर देख।